अहिना जापान में एकटा कंपटीशन भेलै, बड़ा सुंदर ई अपने सबके व्यंग सुना रहल छी। जापान में कंपटीशन भेलै, कंपटीशन में 3 देश के पुलिस पहुंचले, भारत के और जापान के और अमेरिका के। कंपटीशन ई छलै जे जंगल में एकटा शेर के छोड़ल जैते रहे और उस शेर के जे पुलिस जतेक जल्दी ओकरा खींच के लौटे रहे ओकरा $50,000 के इनाम मिलते रहे। भारत के पुलिस में बिहार के पुलिस सेलेक्ट भेले, घूस घास द के पुलिस सेलेक्ट भेले, अमेरिका के पुलिस छलै, जापान के पुलिस छलै। पहला नंबर जापान के पुलिस के। जापान के पुलिस अपन टेक्नोलॉजी लगेलकै, टेक्नोलॉजी लगा के मात्र 20 मिनट के अंदर शेर के ढूंढ के ओकरा लौट के देख देलकै। एके बाद अमेरिका के नंबर एलै, अमेरिको अपन बड़ा तकनीकी के इस्तेमाल करलक और आधा घंटा में उस शेर के पकड़ के लाबि लेलकै। सरकार आब छलै भारत के नंबर, भारतो में कौन? बिहार पुलिस के नंबर। बिहार पुलिस जखन गेलै शेर के खोजे ला जंगल में, 3 दिन तक वापसो नहीं गेलै, 3 दिन तक जंगल में बिलाल रहलै। एक बाद जापान के पुलिस और अमेरिका के पुलिस कहलकै देखो जो जंगल में बिहार का पुलिस गया है, 3 दिन हो गया है, अभी तक वापस नहीं आया है, तो इस शेर उर खा तो नहीं लिया उसको। जापान और अमेरिका के पुलिस गेलै, सरकार बिहार के पुलिस के ढूंढे ला ओकरो 3 दिन लग गेलै, 3 दिन 6 दिन भ गेलै, अखन तक नहीं मिललै। आखिर में 7वां दिन में देखै छै एकटा जंगल में गुफा छलै, गुफा के अंदर में पुलिस वाला एगो भैंस के बच्चा के कान पकड़ के अनैठी दऽ रहल छलै। एगो पुलिस वाला पीछू से गेल, ओकरा पीछू में खूब डंडा से मारि रहल छलै और कहै छलै ये भैंस का बच्चा जल्दी से कबूल करो कि तुम ही शेर का बच्चा है, जल्दी से कबूल करो कि तुम ही शेर का बच्चा है। सरकार जब नीक लगल हुआ जोरगर थपड़ी हेबाक चाही, जोरगर थपड़ी हेबाक चाही। सरकार और कार्यक्रम के अब अंतिम अंतिम क्षण में पहुंच चुकल छी और एगो और सुंदर सन अपने सबके झिझिया और झिझिया के संग इस प्रोग्राम के हम अतः से विराम दे। और सुंदर से झिझिया लाइक और